अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। शनि दिन झंझारपुर अनुमंडलक बलनी मेहथ गाम में किरण शोध संस्थान उजानक तत्वावधान में जानकी पूजनोत्सव सह मैथिली दिवस समारोह के भव्य आयोजन कयल गेल। पंडित काशीनाथ झा किरण जी के आवासीय परिसर में आयोजित कार्यक्रमक उद्घाटन समारोहक अध्यक्ष पुरी पीठाधीश्वर जगत गुरु शंकराचार्य के कृपा पात्र प्रेमचंद्र झा, मुख्य अतिथि डॉक्टर संजीव शर्मा, विशिष्ट अतिथि पंडित देवानंद मिश्र, वृंदावन सं पधारल स्वामी जयनाथ जी महाराज एवं गणमान्य अतिथि द्वारा संयुक्त रूप सं दीप प्रज्वलित क कयल गेल। बिहार में अतिक्रमण के विरुद्ध कार्रवाई के बीच मुंगेरक तारापुर में मुख्यमंत्री सम्राट चौधरी के घर के सीढ़ी के प्रशासन सेहो तोड़लक अछि। एहि पर रवि के सम्राट चौधरी तारापुर में लोकसभा के संबोधित करैत एकर बारे में बतौलथि। सम्राट चौधरी कहलथि जे एक हफ्ता पहिने हमरा रिपोर्ट भेटल जे तारापुर में जतय हमर घर अछि, हमर घरक सीढ़ी सेहो प्रशासन द्वारा तोड़बाक काज भ रहल अछि। से कोनो व्यक्तिक जमीन निजी अछि त कोनो दिक्कत नहि अछि, जँ सरकारी जमीन पर घर बनत त ओकरा ढहनाइ आवश्यक अछि, ओकरा केओ बचा नहि सकैत अछि, कारण जे सुंदर बिहार बनाबय के अछि, विकसित बिहार बनाबय के अछि, ई मुख्यमंत्री अपन संबोधन में कहलनि। अमेरिका के व्हाइट हाउस कॉरेस्पॉन्डेंट्स डिनर के बीच भेल गोलाबारी के घटना के दूटा वीडियो सामने आयल अछि। राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप ट्रुथ सोशल पर एकटा वीडियो साझा कयलनि अछि, जाहि मे सुरक्षा अधिकारी हमलावर के काबू मे करैत देखाइत छथि। एहि बीच अमेरिकी मीडिया द्वारा जारी एकटा अन्य वीडियो मे देखायल गेल जे घटना के तुरंत बाद ट्रंप के सुरक्षित स्थान पर कोना ल जायल गेल आ ओहि समय बॉल रूम के भीतर अफरा तफरी के केहन माहौल छल। अपने के जनतब दऽ दी जे आरोपी के पहचान लॉस एंजिल्स के रहे वाला 31 वर्षक कोल टॉम्पसन एलन के रूप में भेल अछि। जानकी नवमी के अवसर पर शनि दिन मधुबनी स्थित मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरमक कार्यालय में एकटा महत्वपूर्ण बैसार भेल। पटना सं आयल फोरम के ट्रस्टी संरक्षक डॉक्टर विनय कर्ण, मैथिल पुनर्जागरण प्रकाशक मैथिली बुलेटिन प्रस्तोता श्रेष्ठ समाचार वाचक पुरस्कार सं सम्मानित सुमित सौरभ के उपस्थिति में फोरम के प्रमुख पंडित अजयनाथ झा शास्त्री द्वारा मैथिल पुनर्जागरण प्रकाश के ऑनलाइन चर्चा परिचर्चा के शुभारंभक संकल्प लेल गेल। एहि महती बैसार में मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरम, राष्ट्रीय मैथिली दैनिक, मैथिली बुलेटिन, मिथिलाक्षर साक्षरता अभियान, कौशल विकास कार्यक्रम, शिक्षण प्रशिक्षण योजना आदि मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरमक विभिन्न प्रकल्प के संचालन एवं गति प्रगति पर व्यापक विचार विमर्श भेल। अलीनगर के विधायक आ प्रसिद्ध गायिका मैथिली ठाकुर रवि के गया सर्किट हाउस में आयोजित प्रेस कॉन्फ्रेंस में अपन बात रखलथि। एहि दौरान धीरेन्द्र कृष्ण शास्त्री द्वारा 4टा बच्चा पैदा करे के बयान पर ओ कहलथि जे ई पूरा तरह सँ व्यक्तिगत पसंद अछि। ओ कहलथि कि आजुक युवा सब बस ई चाहैत अछि जे हुनकर राज्य में नीक काज होय आ ई सब सँ जरूरी अछि। अपन समाज आ धर्म के सुरक्षित राखनाइ सेहो जरूरी अछि। अस्थायी संघर्ष विराम आ कूटनीतिक प्रयास सभक बीच ईरान के राष्ट्रपति मसूद पेजेशकियन खाड़ी देश सभक संग संबंध मजबूत करबा पर जोर देलनि अछि। एकर संगहि ओ दोहरौलनि जे ओ केकरो धमकी आ दबाव के सामने झुकि कऽ शांति वार्ता में भाग नहि लेताह। स्थानीय मीडिया एकर जनतब देलक। रिपोर्टक अनुसार ईरान के राष्ट्रपति ई बात पाकिस्तानक प्रधानमंत्री शहबाज शरीफ के संग फोन पर भेल बातचीत में कहलनि जे मध्यस्थ के भूमिका निभा रहल छथि। सदगृहस्थ संत जगन्नाथ चौधरी पुण्य पर्व समारोह में दिग्गज विद्वान सभक जुटान भेल। कार्यक्रमक शुरुआत जगन्नाथ चौधरी के प्रतिमा पर आगत अतिथि द्वारा माल्यार्पण सं भेल। अध्यक्ष विकल जी द्वारा पुलवामा शहीद सभक पुण्य स्मृति में सिंदूर के गाछ रोपल गेल। मुख्य अतिथि प्रदीप बिहारी धर्मपत्नी मेनका मल्लिक संग शरीफा के वृक्षारोपण कयलनि। सुप्रसिद्ध साहित्यकार डॉक्टर नरेश कुमार विकल के अध्यक्षता में शुक्र दिन सुल्तानपुर में आयोजित एहि समारोह में साहित्य अकादमी पुरस्कार सं सम्मानित लब्ध प्रतिष्ठ कथाकार प्रदीप बिहारी मुख्य अतिथि के रूप में मंच के सुशोभित कयलनि। समारोह में अध्यक्ष डॉक्टर नरेश कुमार विकल, मुख्य अतिथि प्रदीप बिहारी, विशिष्ट अतिथि के रूप में मंच पर विराजित डॉक्टर रमानंद झा रमण, पंडित विनयानंद झा, डॉक्टर अशोक कुमार मेहता, शंकर मधुपांश, श्यामानंद चौधरी, सुकवि सुरेंद्र शैल, डॉक्टर विनय कर्ण, प्रीतम कुमार निषाद, मेनका मल्लिक, डॉक्टर संजीव शर्मा आ मनोज कामत प्रभृति विद्वत जन द्वारा डॉक्टर रंगनाथ दिवाकर के मैथिली कथा संग्रह कैप्टन साहेबक शर्ट वरिष्ठ वरिष्ठ कवि सुरेंद्र शैल के काव्य संकलन हमर गाम आ डॉक्टर अशोक कुमार मेहता के गीत संकलन पंछी बनी गगन केरक दोसर संस्करण के लोकार्पण भेल। एहि बेरक सदगृहस्थ संत जगन्नाथ चौधरी शोध सम्मान मंगरौनी के पंडित विनयानंद झा के प्रदान कयल गेलनि। शुद्ध कविता पर देल जाय वाला वासुदेव गोविंद काव्य शिरोमणि सम्मान सं मैथिली दोहा के प्रतिनिधि हस्ताक्षर सुरेंद्र शैल के सम्मानित कयल गेलनि। समारोह के दोसर सत्र में डॉक्टर नरेश कुमार विकल के अध्यक्षता में कवि गोष्ठी के आयोजन कयल गेल। एहि सारस्वत समारोह में रमानंद चौधरी, ध्रुव जी, श्यामानंद चौधरी, रेणु चौधरी, रेखा चौधरी, डॉक्टर विजया रानी, मीना देवी, पुष्पा देवी, सत्येंद्र कुमार सुमन, सुमित सुमन, सुमित सौरभ सहित भारी संख्या में ग्रामीण एवं साहित्यानुरागी सब उपस्थित रहलथि। दीप नारायण दीपक मंच संचालन कयलनि आ अंत में संपूर्ण कार्यक्रमक समेकित समीक्षा करैत डॉक्टर अमरनाथ चौधरी धन्यवाद ज्ञापन कयलनि। सहरसा नगर के कचहरी ढाला स्थित मां दुर्गा स्थान में मां जानकी केर जन्मोत्सव जानकी नवमी धूमधाम आ श्रद्धा के संग मनाओल गेल। रवि दिन भोरे सहरसा जिला का महिषी प्रखंड के कंदाहा सूर्य मंदिर में सूर्य नमस्कार के संग संग विभिन्न आसन केर अभ्यास कयल गेल। लक्ष्मीनाथ योगपीठ ट्रस्ट केर निदेशक योग प्रशिक्षक सेवक प्रभाकर केर मार्गदर्शन में सब भक्त एवं उपासक लोकनि योग कयलनि। रवि दिन मैथिली साहित्यिक एवं सांस्कृतिक समिति मधुबनी के तत्वावधान में आयोजित अरुणिमा साहित्यिक गोष्ठी के आयोजन स्थानीय संस्कृत उच्च विद्यालय परिसर में वरिष्ठ साहित्यकार गोपाल झा अभिषेकक अध्यक्षता में कयल गेल। बीतल सब साल जकाँ एहियो साल साहित्यिक सृजन आ गतिविधि के संपोषित करे वाला जयराम शोध संस्थान साहित्यकार मंडलक तत्वावधान में 12हम सदगृहस्थ संत जगन्नाथ चौधरी पुण्यतिथि पर हुनक पैतृक निवास सुल्तानपुर गाम अवस्थित हुनकर प्रतिमा के समक्ष श्रद्धांजलि सभा के भव्य आयोजन कयल गेल। वही अवसर पर आयोजित साहित्यिक समारोह में अनेकानेक साहित्यकार आ बुद्धिजीवी सब हिस्सा लेलनि। दरभंगा जिला के ताराडीह प्रखंड अंतर्गत नदियामी गांव एखन भक्ति, सौंदर्य आ लोक जीवन के अद्भुत संगम के साक्षी बनल अछि। एतय प्रसिद्ध कथावाचिका जया किशोरी के सानिध्य में सप्ताह भरि चले वाला कथावाचन आ श्री लक्ष्मी नारायण महायज्ञ के भव्य संचालन चलि रहल अछि, जाहि में प्रतिदिन पैघ संख्या में श्रद्धालु पहुंच रहल छथि। आईसीएआई केर सीआईआरसी के दरभंगा शाखा द्वारा आयोजित सेमिनार में फिल्म निर्माता सह देश के प्रसिद्ध चार्टेड अकाउंटेंट सीए सुरेश झा के superhit Hindi film the Taj story के सफलता पर हुनका सम्मानित कयल गेल। प्रधानमंत्री के लोकप्रिय रेडियो जनसंवाद कार्यक्रम मन की बात केर 133म एपिसोड सांगठनिक जिला दरभंगा पूर्वी अंतर्गत बेनीपुर विधानसभा क्षेत्र के विभिन्न बूथ सब पर पूरा मनोयोग सं सुनल गेल। प्रधान जिला आ सत्र न्यायाधीश सह जिला विधिक सेवा प्राधिकार दरभंगा के अध्यक्ष अजय कुमार शर्मा के निर्देश पर महिनाम पंचायत भवन में विधिक जागरूकता कार्यक्रम आयोजित कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।